एखन हमरा संगे अलीनगर विधानसभा सीटसँ एनडीए के प्रत्याशी मिश्री लाल जी छथि। मिश्री लाल जी, बहुत बहुत स्वागत छै अहाँके मिथिला मिरर। आपको भी, आपको भी। अपने मैथिलीमे बात करब तऽ बड़ा बढ़िआँ लागत हमरा। जी, क्षेत्रमे अहाँ लगातार घुमि रहल छी, जनताके जे छै से केहन रुझान देखना जा रहल छै? हमरा तऽ अलीनगर विधानसभामे पिछलो चुनाव लड़ल रही, एहिबेर तऽ अजय अजीब लहर छै। खास कऽ मतलब नरेन्द्र मोदी जी आओर बिहारमे जे गठबन्धनके सरकार छै, हुनका द्वारा जे विकासके काज भेलैए, ओहिके आम चर्चा छै। कोरोनामे जे लोकके समयमे, विपदके घड़ीमे ई सरकार खड़ा भेलैए, ओहिके आम चर्चा छै। लोक कहै छै कि हम एही सरकारके उम्मीदवारके वोट देबै, हम जनतांत्रिक गठबन्धनके उम्मीदवारके वोट देबै। आओर इएह निर्णय छै। भारी मतसँ हम तऽ जितबे करब आओर सारे सारे उम्मीदवार जीतके कगार पर छथि आ ओ जितता। एकटा चीज कहल जाय मिश्री लाल जी, कि चूँकि अपने मैथिल छी, मिथिला मैथिली के बात भऽ रहल छै जोर शोरसँ, तऽ कोन कोन एहन एजेंडा छै जे अगर अहाँके जनता मौका दैया अलीनगर विधानसभासँ प्रतिनिधित्व करबाक बिहार विधानसभामे, तऽ कोन कोन एहन काज छै जकरा ओहिठाम अहाँ इम्प्लीमेंट करबाक कोशिश करबै? एक तऽ बात बतबै छी हम जे अलीनगर विधानसभामे जे प्रत्या जे विधायक छलाह, ओ 30 सालसँ जमल छलखिन हँ। आ वोट जे छै से आइ काल्हि आधार दोसर छै वोटके, तऽ ओ एकांकी विकास करै छलखिन हँ, सर्वांगीण विकास नहि करै छलखिन हँ। आ सर्वांगीण विकासके लेल मतलब ओ कहियो नहि सोचलखिन, पक्षपात केलखिन। अगर हमरा मौका मिलैए तऽ सब जाति धर्मके लोकके बीचमे विकासके काज करबै आओर जनताके लेल जे आइ तक मतलब जे काज अधूरा पड़ल छै, ताहिके लेल विधानसभामे हम आवाज लगेबै। अहाँके जे अपोजिशनमे छथि, ओ कहियो अहाँके सहयोगी छलथि हेँ, रातो रात जे छै से ओ शिफ्ट कऽ कऽ ओहिठाम जाइ छथिन, हुनका कतेक चुनौतीके रूपमे देख आब रहल छी? एकटा बात बतबै छी, हुनकर चर्चा हम नहि करै छियनि। हमरा से तऽ पिछलो चुनावमे 55,000 वोट ला कऽ मामूली वोटसँ अब्दुल बारी सिद्दीकी से हम चुनाव हारलहुँ। आ ओही दिन हम कहलियनि जे अगिला चुनावमे हिनका हम परास्त करब। जखन जनतांत्रिक गठबंधन हमरा उम्मीदवार बना देलक आ अपन मोहर लगा देलक जे जनतांत्रिक गठबंधनके उम्मीदवार हेतै, तऽ ओ क्षेत्र छोड़ि कऽ चलि गेला। एहिमे जनता जनता हमरा संग अइ, जनताके विश्वास हमरा संग अइ, हम चुनाव जीतब। आ ओहुना हमरा ज्योतिष कहलक हे जे 14 तारीखके जे नामांकन केलकैए अलीनगर विधानसभामे, ओ जीततै आ 16के जे नामांकन केलकैए, ओ सब हारि जेतै। अच्छा, एकटा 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 चीज आओर, हमर संजय भाई सेहो छथि एहिठाम। लगातार ओ मैथिलीमे शपथ ग्रहण करै छथि, मिथिला मैथिलीके बात करै छथि, तऽ जँ अपनेके प्रतिनिधित्व करबाक अवसर भेटै छै तऽ अपने मैथिलीमे शपथ लेबै? मिथिला आओर मैथिली आओर मिथिलाके लेल हमरा सबसे जे हेतै, यहाँ तक जे मिथिलाके विकास आओर मैथिलीके उत्थान तऽ आइ भइए गेलै अष्टम सूचीमे, ओहिमे आओर यदि किछु करऽ पड़तै तऽ हम मिथिलाके विकासके लेल कतहु पीछा नहि रहबै। मिथिलाके सर्वांगीण विकास होइ, माछ मखान पानसँ जे विख्यात छै, एकर एहि शहर जमीन पर पूरा पूरा दिखाई दे। आइ माछोके प्रति हम आत्मनिर्भर छी, मखानके लेल भारत सरकार बहुत किछु केलकैए आओर पान जे तमोली जातिके लोग एहिमे होइ छै, तऽ हम माछ मखान पान एहि धरती पर पूरा पूरा देखाई दे। तऽ ई जे छै से चूँकि बहुत बेसी जे छै से एहिठाम भाग दौड़ छै, हिनकर बुलाहट आबि गेलनि भाषणके लेल मिश्री लाल जीके, लेकिन निश्चित रूपसँ बड़ा ओजपूर्ण तरीकासँ कहलनि हेँ जे मिथिलाके विकासके लेल जे कोनो चीज हेतै, ताहिमे हमरा सब कखनो पाछाँ नहि हटब। लगातार बातचीत होइत रहतै। आओर सबसँ बड़का बात छै जे एहि तरहे मैथिली मीडिया कोनो कैंडिडेट लग जाकऽ या फेर इलेक्शनमे जे छै से एहन तरह गेम चेंजिंग काज जे छै से एहिसँ पहिले नहि केने छलैए। तऽ ई एकटा एखन तकके जे पिछड़ापनके कारण छै जे भऽ सकै छै जे मीडिया नहि पहुँचलै तऽ बात नहि उठलैए, तकरा हमरा सब एहि बेर पटबाक कोशिश कऽ रहल छी। देखै छियै एहिमे कतेक हद तक जे छै से हमसब सक्सेस या सफल भऽ सकै छी। सहयोगी राजीव चौधरी, ब्रजेंद्र नाथ झा, खुशबू चौधरी, सुनेहा झा और भुवन कुमार झा के संग ललित नारायण झा, राज मैदान, दरभंगा।